बिहार में आइ-काल्हि शिक्षा विभाग लगातार शैक्षणिक व्यवस्था सुधारे में लागल अछि आ ताहि के लऽ कऽ नित दिन कोनो ने कोनो नव आदेश विभाग द्वारा जारी कयल जा रहल अछि। एहि सबक बीच विभाग द्वारा एकटा औरो नव निर्णय लेल गेल अछि, जकरा मुताबिक कक्षा 9वीं सँ कक्षा 12वीं धरि नियमित रूप सँ मासिक परीक्षा करायल जायत। से एहि वीडियो में यह खबर सविस्तार कहब, मुदा ताहि सँ पहिले नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी राशि। असल में बिहारक सरकारी हाई स्कूल सब में शैक्षणिक सत्र 2023-24 में मासिक परीक्षा व्यवस्था लागू कयल गेल अछि। आ महत्वपूर्ण गप ई छै जे एहि मासिक परीक्षा सँ शिक्षक संघ के पूर्णतः अलग राखल गेल अछि। मने एकरा एहनो बुझल जा सकैए जे अखन धरि त्रैमासिक आ अर्धवार्षिक परीक्षाक काज माध्यमिक शिक्षक संघ द्वारा कयल जाइत छलै, मुदा आब ताहि पर रोक लगा देल गेल अछि। मतलब स्पष्ट छै जे मासिक परीक्षाक लेल प्रश्नपत्र आ उत्तर पुस्तिका बिहार बोर्ड अर्थात बिहार विद्यालय परीक्षा समिति उपलब्ध करायत आ एहि पर होबयवला व्ययक भुगतान शिक्षा विभाग करत। से पहिल बेर लेल गेल एहन तरहक फैसला के लऽ कऽ शिक्षा विभाग गाइडलाइन सेहो जारी कऽ देलक अछि, जेकरा मुताबिक सितंबर आ तकरा बादक महीना सभक परीक्षा लेल स्केड्यूल जारी कऽ देल गेल अछि। से शिक्षा विभागक एहि फैसला सँ प्रदेशक 9000 सँ बेसी +2 स्कूल सभमे एक समय पर मासिक, त्रैमासिक आ अर्धवार्षिक परीक्षा भऽ सकैए। एतबे नहि, नियार छै जे पूरा प्रदेशमे प्रश्नपत्रक स्तर आ पैटर्न एक रंग रहत। हालांकि ई बात अलग छै जे परीक्षाक बाद कॉपी जांच करबाक जिम्मेदारी स्कूल सबके रहतै। जनतब ई हो जे परीक्षाक रिजल्ट अपलोड करबाक लेल बिहार बोर्ड द्वारा एकटा ऐपक निर्माण सेहो कयल जायत। ऐप पर अपलोड कयल गेल एहि परीक्षाक परिणामक विश्लेषण सेहो कयल जायत आ जाहि स्कूलक रिजल्ट असंतोषजनक भेटत ताहि पर जिला शिक्षा पदाधिकारी के विशेष ध्यान देबाक लेल सेहो कहल जेतै, जाहिसँ शैक्षणिक स्तरमे सुधार भऽ सकै। से जँ जारी कयल गेल परीक्षा सभक स्केड्यूल पर नजर दी तऽ नौमा कक्षाक अर्धवार्षिक परीक्षा सितंबरमे 25, 26, 27, 29 आ 30 कऽ हेतै, तऽ ओतहि अक्टूबरक मासिक परीक्षा 26, 27, 28, 30 आ 31 कऽ, नवंबरक मासिक परीक्षा 25, 27, 28, 29 आ 30 आ दिसंबरके परीक्षा 26, 27, 28, 29 आ 30 कऽ हेतै। कक्षा 9 के वार्षिक परीक्षा 26, 27, 28 आ 29 फरवरी 2024 के दुनू घंटी में लेल जेबाक नियार छै। तहिना 10माक अर्धवार्षिक परीक्षा सितंबर में 25, 26, 27, 29 आ 30 तारीख क हेतै, तऽ अक्टूबरक मासिक परीक्षा 26, 27, 28, 30 आ 31 क हेतै, तऽ 10माक सेंटअप परीक्षा 23, 24, 25 आ 27 नवंबर क दुनू घंटी में लेल जायत। फेर दिसंबरक मासिक परीक्षा 26, 27, 28, 29 आ 30 क हेतै, तऽ 10माक वार्षिक परीक्षाक तिथि बिहार बोर्ड तय करत। जँ 11माक अर्धवार्षिक परीक्षाक गप करी तऽ ई परीक्षा सितंबर में 25, 26, 27, 29 आ 30 तारीख क हैत। फेर अक्टूबरक मासिक परीक्षा 26, 27, 28, 30 आ 31 क, नवंबरक परीक्षा 25, 27, 28, 29 आ 30 क, तऽ दिसंबरक परीक्षा 26, 27, 28, 29 आ 30 क हेतै। वार्षिक परीक्षा मार्च 2024 में हैत। विज्ञान, वाणिज्य आ व्यावसायिक संकायक परीक्षा 21, 22, 23, 25 आ 26 मार्च के दुनू घंटी में, तऽ कला संकायक परीक्षा 21, 22, 23, 25, 26, 27 आ 28 मार्च क दुनू सेटिंग में लेल जायत। तहिना 12माक अर्धवार्षिक परीक्षा सितंबर में 25, 26, 27, 29 आ 30 तारीख क हेतै, तऽ अक्टूबर में सेंटअप परीक्षा लेल जेतै। विज्ञान, वाणिज्य आ व्यावसायिक संकायक परीक्षा 26, 27, 28, 30 आ 31 अक्टूबर क हेतै, तऽ कला संकायक परीक्षा 26, 27, 28, 30 आ 31 अक्टूबर आ 1 एवं 2 नंबर में दुनू घाटी में लेल जायत। तहिना नवंबरक मासिक परीक्षा 25, 27, 28, 29 आ 30 क आ दिसंबरक परीक्षा 26, 27, 28, 29 आ 30 दिसंबर क हेतै। वार्षिक परीक्षाक तिथि बिहार बोर्ड तय करत। केहन लागल ई रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में लिख कऽ पठाबी आ एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछाँ सहयोग कर रहल छथि विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।